देलू मोबाइल के बारे में तऽ गुस्सा अहाँ हमरा लगै बजनाहर के मोबाइल के बारे में यऽ हाँ हम अहाँके टोकै लए जाइ छियै को बेर तऽ माने अहाँके टोकबो नहि करू ने टोकबो नहि करी नहि टोकू हमरा हमरा कोनो जब टोकै जब भी देखै छी तऽ खाली मोबाइल से बात करैत रहै छी तब टोक टोक दै अहीं दने छियै ने मोबाइल खरीद कऽ आनि कऽ हम ताहि कहला दुआरे हाँ भरि दिन ताहि दुआरे बतिया हमर गार्जियन छियै हमरा जोड़ि चिन्ह कऽ खुआबै छियै कमा कऽ खुआबै छियै ताहि दुआरे अहाँ करबै नहि साफ हँ कहला उल्टा पुल्टा बोलैत रहै छी हैं सएह तऽ कहै छी उल्टा पुल्टा अहाँ नहि बाजू बुझलहुँ ने अहाँ नहि उल्टा पुल्टा नहि बाजू बजै छी हम हमरा दू खाना कनि खाना नहि बनलै हँ एखन भोरे भोर मस्त बढ़िआँ सब ठीक ठाक की ठीक ठाक रहब देखै नहि छी एगो छै हमरा कपार परमे से हँ नहि काम करै छै नहि काज करै छै गेलै बुढ़बा बुढ़िया मरलै तऽ हमरा गर्दनमे बोझ बान्हि कऽ गेलै हँ आओर सब सब बढ़िआँ नहि जाइ छियै खाना ताना एखन कहाँ किछो नहि केकरा बनलै। से बतिया छियै भौजी हाँ ठीक छै राखे बादमे करै छी अहाँके जब भी अंगना में आबै छी तऽ खाली देखैत रहै छी बतिया नहि तऽ अहाँ हमर गार्जियन छी हँ आ पूछि देलहुँ तऽ मान एहिमे गार्जियन के बात सएह तऽ कहै छी अहाँ हमर गार्जियन छी पूरा दिन अहाँ जे गाँवमे जे टंडेली करैत रहै छियै गाँवमे पूछै छी ककरासँ बतियाइ छी तऽ हँ हम घूमे ने छी अहाँ तऽ जखनी आबै छी तखनी देखै छी मोबाइले पर लागल आँय लागल नहि रहब काम धाम तऽ नहि करै छी खाली मोबाइल अच्छा पर लागल। काम धाम अहाँके की कहूँ से मरलाहा माय आ बाप आबि कऽ कऽ दैया कहलहुँ भूख लागल है कनि खाना दू ने भूख लागल है, हरदम अहाँके पेटमे बच्चर गिरले रहैया बुझलहुँ ने भोरे भोरे नाश्ता करै छी ने भोरे भोरे नाश्ता करै छी नाश्ता करैके एतेक शौक है तऽ कमा करि कऽ दियौ ने तखन नाश्ता करब माने एना के केला टेढ़ बोली बोलै छी टेढ़ बोली बाजब ने खाली बोलि देलू मोबाइल के बारे में तऽ गुस्सा अहाँ हमरा लगै बजनाहर के मोबाइल के बारे में यऽ हाँ हम अहाँके टोकै लए जाइ छियै को बेर तऽ माने अहाँके टोकबो नहि करू ने टोकबो नहि करी नहि टोकू हमरा हमरा कोनो जब टोकै जब भी देखै छी तऽ खाली मोबाइल से बात करैत रहै छी तब टोक टोक दै अहीं दने छियै ने मोबाइल खरीद कऽ आनि कऽ हम ताहि कहला दुआरे हाँ भरि दिन ताहि दुआरे बतिया हमर गार्जियन छियै हमरा जोड़ि चिन्ह कऽ खुआबै छियै कमा कऽ खुआबै छियै ताहि दुआरे अहाँ करबै नहि साफ हँ कहला उल्टा पुल्टा बोलैत रहै छी हैं सएह तऽ कहै छी उल्टा पुल्टा अहाँ नहि बाजू बुझलहुँ ने अहाँ नहि उल्टा पुल्टा नहि बाजू बजै छी हम हमरा दू खाना कनि खाना नहि बनलै हँ एखन भोरे भोर मशीन नहि हाँ छै तऽ कहला खाना बनेबै बैठ के तऽ बतियेबै हँ तऽ बतियाउ ने तऽ खाना कथी ला बनेबै जौन बना लिअ हाँ, ने, तऽ भैया अपना हाथ अनतै पैर माने नहि कि जेतै काम पर भुखले ने भूखले जेतै काम पर आ दुखले जेतै से हमरा टेंशन रहतै कि अहाँके रहत हँ हाँ तऽ टेंशन हेतै तऽ अभी तऽ खाना नहि बनेतियै खाना नहि बनेलकै हँ हमरा नहि यऽ कोनो टेंशन ककरो नहि यऽ ठीक छै ने हाँ कहला टेंशन रहत खाली बतिया अहाँके तऽ बड टेंशन यऽ अहाँके बड टेंशन यऽ अहाँ कमा कनि कऽ दै हम छियै ने कोन- ताहि कथी ला दुआरे। टेंशन करबै? ओहि साड़ी में अहाँके 10 बेर खाली भूख जे लागैया सब नहि पेट में कुछ नहि तऽ खयबो नहि करी अहाँके डर से खयबो नहि हाँ, तऽ करी कमा कनि कऽ दियौ ने तखन ने गिरब हाँ कि हाँ तऽ दोसर कमेबे कमाइ कऽ करबै भरि थारा कथी गिरब। दोसर के भैया के कमाइ खाइ छी भैया के कमाइ नहि भैया अहीं लेल नहि। खाली पूरा जिंदगी नहि अहाँ कमाइत जखनी रहतै। कहबै तखनी चलि जेबै नहि अहाँके हम बापक नौकर छी ने जे अहाँ जखन कहबै तखन दऽ देब बना कऽ एहिमे नौकर के बात की है तऽ कहै माने छी। खाना बनेमे तऽ नौकर हो गेलियै ने तऽ तहन की अहाँ जखन कतौसँ घुमि फिर कऽ आबि अहाँके खेनाइ दऽ देब जी हजूर करत हँ तऽ अहाँ से गोर लागै छी अहाँ से अथिये हँ, नहि नहि मुँहे लगाउ मुँहे नहि हमरा लगाए से मुँह, नहि लगाउ जब भी हमरो टोकै नहि छी तऽ शौक हँ यऽ। आगि फेके बुझलहुँ लगैए ने पानी हमरो नहि हँ। शौक यऽ अहाँसँ मुँह लगाबी हम बुझलहुँ ने चलि जाउ एतऽ हँ जब भैये छूट देना तऽ हम कथी करू भैये छूट हँ। नहि तऽ भैया हमरा की करतै हँ। साप चढ़ा कऽ मारि देतै बोलबे नहि करे तऽ हँ? हम कथी करू बोलबे नहि हँ। करै।